हमर मैथिली कविता कविताके शीर्षक थिक बूढ़ छी तऽ बूढ़ छी। बूढ़ छी तऽ बूढ़ छी, जा धरि जिनगी अछि किछु ने किछु निरन्तर करैत रहैत छी। बूढ़ छी तऽ बूढ़ छी, जा धरि जिनगी अछि किछु ने किछु निरन्तर करैत रहैत छी। समय सकाल खराब छैक, कोरोनाके प्रभाव छैक, घरमे दुबकल छी, घरोमे बहुत काज छैक, इम्हरसँ उम्हर काज कोनो ने कोनो करैत छी। बूढ़ छी तऽ बूढ़ छी, जा धरि जिनगी अछि किछु ने किछु निरन्तर करैत रहैत छी। देहो जे झाड़ब तऽ हड्डी नहि टूटि जाय, देहो जे फुलायब तऽ मांसपेशी नहि लटकि जाय। आनके बुझत हमर दर्द हम जनैत छी, बूढ़ छी तऽ बूढ़ छी, जा धरि जिनगी अछि किछु ने किछु निरन्तर करैत रहैत छी। काज जे कोनो करब परिहास आलोचना होइत रहत, बुढ़वा सठिया गेल सिद्धांत भला के सुनत। हम तऽ दलाने पर गबदी मारने बैसै छी, बूढ़ छी तऽ बूढ़ छी, जा धरि जिनगी अछि किछु ने किछु निरन्तर करैत रहैत छी। लॉकडाउनक चपेटमे गाड़ी घोड़ा बन्द भऽ गेल, कतहु जे घुमितहुँ आ बुलितहुँ सेहो बड़का आफत भेल। लॉकडाउनक चपेटमे गाड़ी घोड़ा बन्द भऽ गेल, कतहु जे घुमितहुँ आओर बुलितहुँ सेहो बड़का आफत भेल। घरमे बैसल बैसल मोन ऑल बॉल करैत अछि, बूढ़ छी तऽ बूढ़ छी, जा धरि जिनगी अछि किछु ने किछु निरन्तर करैत रहैत छी। आब घरे बैसि किछु हृदयके उद्गार हम लिखैत छी। बच्चा आबि आबि पूछैत अछि, बाबा अहाँ की करैत छी? आब घरे बैसि किछु हृदयके उद्गार हम लिखैत छी। बच्चा आबि आबि पूछैत अछि, बाबा अहाँ की करैत छी? बूढ़ छी तऽ बूढ़ छी, जा धरि जिनगी अछि किछु ने किछु निरन्तर करैत रहैत छी। धन्यवाद।